कते ऊपर चढ़ऽ पड़े है ना से गोड़ दुखा गेलै। ककर फोन है? हेलो संध्या। हाँ बेटी बोल ना, की भेलौ? हाँ माय बोलै छियौ, तू ठीक छै? हाँ बेटी हम नीके छियै, तू नीक छी ना? हाँ माय हम ठीक छियै, तू खाना खैले? हाँ बेटी हम खाना खा लेलियै। आ सुन ना बेटी, कहलियौ मेहमान माने दाने हो ना, नीक से रखे हो ना? कि ना माय के कहीं से नहीं मानी है। हाँ माय बड़ मानी है, हमरा बड़ खुशी से राखे है, बड़ नीक से रहै छी। बेटी तोर ई बात सुनि कऽ हमरा बड़ खुशी लागल ग, आ भगवान से इहे प्रार्थना करै छियै मेहमान सब दिना तोरा एहने हंसी खुशी करि कऽ राखो। माय कतऽ छी तू अभी? केना के कहियै बेटीके जे हम गिट्टी पत्थर उठाबै छियै, ओकरा कहबै तऽ बड़ मनमे चोट लगतै। कथी करू कथी करू। हाँ बेटी अब ये खाना खा कऽ पलंगरी पर सुतल छियौ, हम तऽ बड़ बढ़िआँ छियै। हाँ सुन ना, कहलियौ हमरा ओंघी लगल छै बुझलिही, आ हम सुतै छियौ, आ फोन राख, नीकसँ रही आई। आ होतै बेटी ले राख। हम कते बेर मजबूर छियै जे हम अपन बेटीके नहि कोनो बात कह पाबलियै। कोन मुँहसँ कहियै जे हम गिट्टी पत्थर उठाबै छियै, कोन मुँहसँ कहियै भूखो प्यासे मरै छियै। नीक केलियै जे हम अपन बेटीके अपन दुख नहि कहलियै। यदि हम अपन बेटीके अपन दुख कहि देतियै तऽ जो हँसी खुशी छै ने वो हमर बेटीसँ छिना जैतियै। आ कतनो दुख रहै तकलीफ होइ हम ककरो नहि कहबै, हम अपने काटि लेबै। अय्या कोई न है, दोसर ठामन जाइत रहे छियै तऽ अते आदमी न अबैत रहे जाइत रहे से डर लगैत रहे। अय्या निफिकिर गांजा पीबे। आ एगो बात यो, ई साल हम फोन कैली हम अपन दोस्त ला, से कल के अबै छियै, अभी तक लिए अयबो नहीं कैले। आ ये गांजा बना के रखबै आ तऽ अयबे नहीं करिए। देखै छी केंगा खाल अयतै तऽ अयतै, नहि अयतै तऽ अपने पी लेबै चलि जेबै हम। नहीं छै सुधरे वाला, की करबै? बूढ़ा आदमी कतऽ कतऽ हम ताकने फुरबै, दुनियाके लोक टेंशन दैया हमरा। ई सार हरदम एहिठिना ई करै छै कि ई टाल लोक जे कहै छै कोनो सुआइ, ई भरे दिन गजे पिए पाछू दाना बान्हने रहै छै। मरले टा छी सार, तू मरि गेलही बुझही ने, मरि गेलही तू। ए सार एहिठिना तू की करै छी? नहीं कुछो बाबू, कुछो नहीं करै छी। जब कुछो करबे नहीं कर छी तऽ हाथमे की छौ पछाड़ीमे? आइ हो बाबू कुछो हेबे नहीं करे, तू जबरदस्ती एना केला करी छा? तऽ पछाड़ीमे की राखने छी देखा न दे। कुछो न है, कते बाजी तोरा कहियो? तऽ हाथमे की छौ? प्रसाद जे पाछूमे नुकेने छी। हाँ प्रसादी है भोला बाबा के। कह तऽ तू जे टाल टाल बौआल फुरै छी से कथी खातिर बौआल फुरै छी? आँय ओहि दिना लागि गेलै जनरेटरा के टालमे आगि, कहतै ओकरे बेटा लगा देलकै। तोहाँ आबो किया न सुधरै छी पठियारे? हम नहीं गेल छलियै ओकरा ताल ल। एगो बात कह तऽ दोसरो आदमी जाके आगि लगा देती तऽ हमरे नाम फंसा देते। आँय मारबै न सर चमेटा, जब गेलही नहि तऽ अनेरे कहै लए गेलै जे पठियो छलौ। आइ हो भरि गाँव में हम ही गांजा पी छी अकेले, आरो कोई नहीं पी है। आँय दोसरो कोई गेल होती ने तऽ हमरे नाम खाली फंसा दे है। बौरे तू नहीं गेल छही, ठीके बात छी, तू झूठ कहै छी या सच कहै छी? हमरे लगा के क्रिया खोत जे नहीं गेल रहिए बाबू ओकरा टालमे। बाबू तू मर जा, हम नहीं गेल छलियै, आब तऽ भेलो विश्वास। अरे सर रो तू तऽ हमरा जीते जीते मारि देलही रे। अखन तऽ ओहिना सीसीटीवी कैमरा में देखा रहल छौ जे पोठियो गेल छलै रे। अरे वाह, सीसी कैमरा में हमरा देख लेलकै, हम तऽ फँसि गेलियै। आरो सारो दोसरो के जानवा दै तू हमरा कपार मत सट गेली। आय बाबू अभी बात सब छोड़ा, हम घरे अबै छियो तब तो जोरे तोरा त चमरा तोड़ देबो घर में, तू चल न घर आ कोना बाहर को। कतऽ जाइ छियै? कतऽ जेबै देखाइए ना हाथ में कपड़ा है से एक राति के फुर्सत हबे न करे हमरा घर में, भरि दिन भरि रात काम करते के करते रहै छी। अते देर से कथी करै छलियै घरे? हैं जब हमरा खाय के टाइम भेल स्कूल से आबे के त अहाँ के कपड़ा खींचे के टाइम मिल गेल ग। हैं सुनू हमर बात, कपड़ा काल्हिओ खींच लेब, अखनी हम स्कूल से एलियै हमरा बड़ जोर भूख लागल है, कुछ खाय ले हमरा आनि के दिअ। बाप रे बा ये घर में हम करते लू अहाँ कहै छी ने कपड़ा नहीं खींचे लागी त ठीक है हम नहीं खींचबे, या तो अहाँ खींच दियौ नहीं त केकरो से खिंचा दियौ। बेटा कथी भेलो दुनू प्राणी के कैला झगड़ा करै छी? हमरा दुनू प्राणी में कथू होय छै त अहाँ के जाननाइ जरूरी है? आय सब बात में टांग अड़ाबे चलि आबै छी, कथी भेलू नहीं भेलू बौआ बौआ। अहाँ के कहाँ कुछो कहलक माय, कैला माय पहिने अहाँ झझे के बजै छी से कहू त? बाप रे बा दुनिया में मतारिये है कि बेटे है और कोई हइबे न करे। कहै छलियै ना नहीं खींचे के लागी, ठीक है नहीं खींचै छी, जाइ छी हम एगोरा घरे ब्लाउज सिएला देले छी, सी देले होती लेके आबेला। नहीं बेटा छोड़, जाब तक हम जियत छियै ना ताब तक तोरा कपड़ा खींचे के कोई जरूरत नहीं छै, हम छियै ने खींचे वाला। माई तू छोड़ दही, तू चौरी से लागल भूख लागल होतो, जो तू खाना खोग हम जाइ छी साफ कर ले कपड़ा। आय रे बेटा छोट से लऽ कऽ जवान तक तऽ तू अपन गंजियो नहीं खींच लही आ तू अपन घरवाली के कपड़ा खींचबही हमरा रहत में। ला हम अपने खींचलो, छोड़ जो गोर हाथ धोगा खाना खा लेगा, जो जो बेटा जो, जिद नहीं करना, जो हम खींच लेबै जो। तेरी कथी खाओ कपार खाओ, एना में खाए के मन करते किनको? मूड खराब रही जतबे स्कूल में ओतबे घर आबि कऽ कखन तो हमरा चैन से रह नहीं दिए सब। सामने में हमरा माई के बात कहैत रहे, मन तो होइत रहे की करूँ की नहीं, एहन कहिया औरत भेलै कुलक्षणी घर में चिल्ला ले, मन तो होइत रहे कहियो काल गर्दन सोझे मोड़ि देती, लेकिन करिए कथी, हम तऽ छी मजबूर। कथी के नहि हम तोरा कथी के हो तू हमरा माई के देखन चाहै छी? अगर हमरा माई के कोनो तरह के दिक्कत केला तू त चिन्ह ले हम के छी, मुरई जका सोहे गर्दन ऐठ देबो हम। ए तो तबना मतार के खातिर आई हमरा पर हाथ उठाबै छै? हमरा पर, हमरो नाम चंदा है से याद रखिए, हमरा अभी तक चिन्हले नहीं छै तू। हमरा सामने में हमरा मतार के तू दशा करबे, गांव समाज में लोग हमरा हंसैया आ हम हाथ फाड़ के बैठल रहू। हां तोरा बैसे पड़तौ, आई घर में हमर जुइत बात चलतै, हम जे जे कहबै से तोरा मतार के तोरा करे पड़तौ। कखन तो नहीं चीज कर सकै छियौ, यदि हमरा मतार के तू कदर नहीं केले ओहन घर वाली हमरा नहीं चाहिए, अभी के अभी हमरा घर से निकाल। तहु कान खोल के सुन ले, यदि तोरा मतार के कारण हमरा घर से निकले पड़ले तो तोरा मतार के हम दुनिया से उठा देबो, आ तो मतार के ममता खातिर तड़पते रह जेबे, तोरा मतार के हम जिंदा नहीं छोड़े वाला छियौ। हमर माई के हमरा सामने में दुख दे मन होत रहे जैसे की करू की नहीं, मन तो होइत रहे मारि दी, तब तो मारि मारी नहीं जिंदगी भर ओकरा याद रहे, लेकिन मारबे तो वो हमरा माई के जिंदा नहीं छोड़ते। करिए की करबे कथी, कर तो पड़ते है जे कान बहिर आँखि आन्हर कऽ राखऽ पड़तै, कम से कम माई तो हमर सोझामे रहतै ने। हे भगवान दिमाग नहीं हमरा काम करिए, माथा फाटल जाइए हमरा टेंशन से। कते राति भऽ गेलै अखनी तक कतऽ से निकले, बाबू खा कऽ सुति रहलै, सबके घरमे लोक सब सुति रहलै, हम महिला भऽ कऽ कतऽ जइयै एकरा ताकऽ से निके। लोकके कहबो करबै तऽ लोक कथी कहतै, लोकके हम कहबो करी से केना कऽ कहियै, ओकर चालि व्यवहार नहि नीक, लोकेसँ झगड़ा करऽ लगतै, हमरा जोरे कोइ जेबो नहि करतै ताकऽ, अते रातिमे हम केना कऽ जाउ ताकू ओकरा। मुझे पीने के शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। सार के लड़बे हमरा जोरे, आ तो सार का फर्चिया लै छियै। सार सुमन ओकरा कथी बुझाइत रहती हमरे लग पैसा छै, सार हमरा लग पैसा नहीं छे रो सार, तोरा हम खरीद लेबो रो सार। एक कहलिए भाई छे पिया रे सार, नहीं पियले ने हम तोरा पियो सार, हमहूँ पिलिए। अभी ते हम हमरा नहीं पिए थे सार, हम अपने पाई के पिए। आई हम दारू पी के लिए तो हमारे बाप बसते है कहाँ तक इनका पहुँच होता टांग पकड़ के हम पूरा गांव सार के घिस गए भाई। ये रुको ना। ए क्या है गदिया गदिया कते दारू पी लेने? हम दारू पीने छे तू बेसी बुझे छे, तोर बाप दल को पैसा दारू पिया लागी से हैं। अब इतना हम डरने लगी उससे। आयो देह त सम्हार में हेबे नहीं करे, आ कहै छै हम दारूए नहीं पीने छिए। कहू त आगे मौगी हम दारू पीने छिए, हमरा तो बुझाय तू दारू पीने छी, तोर देह शांत न हो। अभी हमरा हम दारू पीबा हम पैसा तू पीने छी तो हमरा बजबी तू बजबी तू आय हमरा एगो बात बतो त हम तोरा भर भर दिन देखी चलियो छौरा मर्दवा से बात करी, कौन छौरा मर्दवा से बात करी चली से आय तू हमरा क ओना आय तोरा। ये अहाँ के दिमाग में कोन नेगेटिव घुस गेल हबा? हम कोन छौरा मर्दवा से बतियाय छियै? ठीक है तू छौरा मर्दवा से बात नहीं करी छी, लेकिन तू एगो बात बता त तू अपन मतार से कैला बात करी छी? तोहर मतार तोरा सिखा दे हो कि तू नेमान जोरे झगड़ा कर, तब तू हमरा जोरे झगड़ा करी छी, बुझलिए? ये हम जोरे कहिया झगड़ा करी छी से कहू त? तू हमरा जोरे झगड़ा नहीं करी छी, ई त गलत बात। हमर दिल कहे कि तू हमरा जोरे झगड़ा करै छी। देखिए एकरा अपने होश नहीं, हमरे अनाप शनाप बाजि दे। उठू नहीं है, चलू ना घर ने। गदिया गए कथू भऽ जेतै त हम केना करबै से नहीं कहि। मैं गई गदिया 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 सुइत रहू।